नगर पालिका के एक नवयुवक डॉक्टर एते बड़का कोरोना काल के दुनिया डोलि गेल छै, ताहिमे अहाँ अहाँ एहिमे छै से अहाँके जिम्मेवारी भेटलै। एहि जिम्मेवारीके बहुत बढ़िआँसँ पहल अहाँ करि रहल छी। हमरा सबके रहल एते दिन बहुत बढ़िआँसँ पहल, बहुत किसिमके अहाँ पर दोष आबै छै, विभिन्न बात करै छै, लेकिन एहिठाम सप्तरी जिलामे तऽ बहुत दिन पहिले सुनै छियै जे आदमीके टांग पकड़िके घीचैके एहिठाम आदत बहुत होइ छै कि, लेकिन ओहिमे भी अहाँ सक्षम छी सर। बहुत बात सुनिके, बहुत चीज सुनिके अहाँ एहिमे दुए चारि आदमीके सहभागी कऽ के अहाँके डिपार्टमेंट सब सहयोग करैए, बाकी तऽ हम आओर कतहुसँ नहि देखै छी। बहुत बहुत अहाँके धन्यवाद यऽ सर, जे जिलाके वासी भए के और भविष्योमे सबके सेवा करैत रही। हमर तरफ से इएह अथी छै। बहुत लोकके डर भए जाइ छै कि कोरोनाके नाम से सर आदमी जेना मरै छै ने घरके लोक, तेहने किसिमके हमरो सबके भए गेलै। जब कते बड़का उमर भए गेलै, लेकिन एते ने डर भए छै लोकके। एहि दुआरे अहाँ सबके सबके संतावना दए के दुईटा बातो सुनिके सर अथी करी, हमर तरफ से शुभकामना यऽ सर। खुश रहैए हमरा सबके। चंद दू चारिटा जे छै से एहिठामके हमरे एहि राजविराज समाजके, हँ, हर चीजके व्यवस्था डॉक्टर साहब आब एतेक मतलब अथी करऽ पड़ै छै। तीन चारिटा आबि कऽ किछु मोमेंटके बिगाड़ै लए चाहै छलै, बिगाड़बो केलकै। हमरा सबके कते प्रेशर रहै छै हमसब बुझै छियै, भीतरमे रहि कऽ हमरा सब, हँ, कते प्रेशरमे रहियै। लेडीज हमरा सबके साथमे रहै, केना केना हमसब राति बितालियै ई राति। आब ई चीज डॉक्टर साहब कि बहुत दुख छै भीतर में। जी नहि नहि, दुख नहि छै हमरा सबके। दू चारिटा आबि कऽ जे दुखित कऽ देलकै आ सब हमरा सबके मोमेंट अथी कऽ देलकै। कथी केलकै ओ सब? बहुत बदमाशी करै छै। बोलू ने यार। ताश भरि राति ताश खेलै छै, गुटखा शिखर खाइ छै सर, पूरे एकदम मतवाली भरि भरि राति जागल रहै छै सर एकदम। आ तब कहते एतऽ नहीं सफा है, नहीं है सफा। हम डर से सर, अपना डर के चलते हम सब सफा पूरे, हम पूरे टॉयलेट सब एकदम पूरा। आइयो हम भरि दिन हम खड़े छलियै, पुछियौ सबसे पूरा। आइयो हमरा की चाह तऽ जाइ चाहब, आब तऽ आओर विवाद उठतै से कहै छलै सर। ठीक छै, लेकिन एकटा टीवी के कमी छै। ओके बेटा, I will manage, I will manage. एकर कहना छै कि सब चीज ठीक छै, सब चीज सब चार्जिंग बोर्ड सब नया नया लगबे नहि रहिए। सब चीज के सुविधा, सब चीज के व्यवस्था बहुत अच्छा लागल। तकर लिए अहाँके अहाँके डॉक्टर साहब, अहाँके अहाँके पूरे टीम के धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद करै छी। और जे भी एतुका व्यवस्था छै ओहिमे प्रॉपरली सुधार भइए रहल छै, तकर लिए और भी खुश छी हमरा सब। जाइ छी पछाड़ी जे छै ओकरो सबके उम्मीद छै कि अच्छे सेवा हेतै, सब चीज अच्छे प्राप्त हेतै, तकर लिए धन्यवाद। चार्जर सब छै ने सर, कते जगह नया नया चार्जर बोर्ड लगल रहै कि हरेक खोल खोल के खोल खोल के लड़का सब लए के चलि गेल। ओ फोर फेंके वाला जगह सामान जे रहै से फोर रख रख के सीसी कैमरा के झुका देने। हाँ, ओहि साइड के एना के तोड़ि देने छै। अच्छा। जैसे देखै मे। आ ओ चार्जर से की केने छै? खोल खोल लए गेल छै। हम जहिया एलियै तहिया देखलियै बहुत जगह लगल रहै हमर एकटा चार्जिंग।